तऽ पड़ै छै की करबै हे कनिया बैठल छहक हैं आ देखऽ तऽ हमे बूढ़ भए के एतेक नौआ खींचलियै हैं आ एक रत्ती तू यहाँ भैंसुरके नौआ खींच देबहक तऽ कथी भए जेतौ हम हैं नहि खींचै छी ओहिमे रहै छै दुनियाके मैल कट कट ओहिना हम खींचब कथी ले ओना बाजै छहक हैं अखनी तऽ कमाइ खाइ छहक ओकरे हैं ओकरे कमाइ से अखनी घर चलै छै आ ओकरे तू यहाँ जा से कहै छहक हैं कथी ले कहै छहक कथी ले ओना बाजै छहक हैं तू चिताबो हम कथी ले खींचबै आइ हे तऽ हम छियै तऽ हम ई बेटा के नौआ कनिटा छलै तऽ हम खींचलियै खाचलियै हैं आ आबे तू भेल घरमे बहुरिया तऽ एक रति अङ्गनेमे कल छ दुआ झबर के राखि देबह तऽ कथी भए जेतऽ कह तऽ हमरा कल चलाय लए गोर लागै छै एक तऽ बिगड़ल होचाक होचाक पानि आबैत रहै छै कनि र कनि र के खींचतै हे भगवान कोना करबै हम नीको बात कहै छियै ने हमर पुतोहके तऽ बेजाइए लागै छै कते गेलै छौड़ा हमर क्या ने गेलियै चल आ ले खौके तोरी के गए मिया गए कथी रौ तऽ कल अब ठीक करबी तऽ नहि हेतौ कल के हरो हम ई करबौ हैं एक रति तिहे बोले लाबिया कभी बना दे तऽ नहि हेतौ देखै छियै अतेक नौआ सबटा एकदम अखनी खींचलियौ ई सब दुखैया हमरा प्यास लगल है अपना कंठ सुखा के हम मरै छियै प्यास से हरो कही ने बहुरिया के ककरो कल से लाइबो देतौ जो ने हमरे टा कते तब तू भात फेर में हां हम कहि रो हो जा ओकरे के कहिले पानि लाबू। कनिया के कहिले फेर देतौ कथी लग में आबि छै बैठल ओना बैठ एक रोज छै बहनिया जाबे लग में सटै बहुत छी हमर तऽ लगमे नहि सटबो रौ केहन बात करै छै रौ देखहो अच्छा आ तऽ मोबाइल चल से नहीं जान छी बीच में तो डिस्टर्ब करे लगे एकदम से ए तेना ई पढ़ै छै मोबाइल में ई आ तऽ कने से पढ़ल जाय पढ़ै जाय तोरा छै पढ़ल हम तोहर जखा पढ़ल रहतियौ ने तऽ हम एना नहि बजतौ तोहर जखा हाँ तऽ चुपचाप रह बेसी दिमाग खराब नहीं कर आ पानि लाबि देबी तऽ कथी हेतौ अपन मैया के नहीं कहले छ बुढ़िया के हमरा कहै छी पानि लाब पानि लाब तोरा बियाह करि के लपलियो कथी ला हम आँय तऽ लाब ले तऽ कथी आब पानि आनै ले हमरे आनै छी बुझली ने जो अपन मुँह दर के किए तऽ तू केना ओना भेल जाइ छै दिने दिन रो कथी भए जाइ छै हे कनिया एना नहि बजै छै कतौ से आबै छै घरवला तऽ जे कहै छै तऽ मानै ले पड़ै छै कथी ले तू एना करै ए छै बुढ़िया हम से सब नहीं जान छी बुझली ना एहन अथी दुख में आबै छै जो अपने से आनि ले हमरा नहीं कहली आबै कर करे दुनू महतार बेटा एके रंग अछि दिमाग खेला हाँ एके रंग छी अपना छी अथी बाकी बड़ी सुंदर ये हाँ तऽ छियै देखे नहीं छी उल्टा जन्मल है तो उल्टा दिमाग नहीं रहता है हे चुप तू हे अभी उल्टा जन्मल ए, बेसी हमरा बेसी खेला मुँह सम्हारि के बोल, बुझली आ बेसी कि नहीं? उंगली नहीं उठा ए, तऽ बुझली हमर ना? हाथ उठि जेतौ। हाँ हमरा हाथ उठि जेतौ चुपचाप चल जो से बेसी दिमाग खराब जो भूख लागल छौ तो अपन कोच है ले के छोड़ि दे चुआई बुझली कि ना के आइ छोड़ि दे चुआई दोसर हाँ आइ छोड़ दे छै तऽ हमहूँ तऽ कथी आइ छोड़ देली तऽ कहीं कहीं कर लेबी दोसर दिन कथी कर लेबो कथी कर लेबी कथी कर लेबो जो से करबो से बुझली ना? करबे करबो बुझली कि ना के से करबो से करबे करबो चल बेसी दिमाग खराब नहीं करे एक बुढ़िया दिमाग खराब करके चल जेतौ एक आबे ऊपर से बोझ बनेले दुनू माता रे बेटा एके रंग अछि कर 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 भैया गए हँ रौ गए भैया कथी के हल्ला उठै छौ रौ एने या कथी के हल्ला उठै छौ कथी भेलो बैठ ने तब ने कहबो तू तऽ ठाढ़े ठाढ़े चिचिया लगै छै तऽ एकरा भावो रहै तऽ हम कथी करैत रहबै एकरा हाय भावो ने ताब अल्हुआ के भावो या ताब अल्हुआ के भावो अल्हुआ के हमर बहु भावो ताबो बनि गेलो हटा कथी भेलो नहि बाज ने ओनंग तू नहि बुझै छी जे हर जेहने बहै छै ने ओकरा ओहनंग जोतै ले पड़ै छै ओनंग तमसेबही तऽ हेतौ ये ने घुर कोना करबिही ओकरा केना करते हम कहै छियौ बदलि दे ओकरा हटा दोसर दोसर कनिया लाबू ओकरा बदलि नहि राखऽ चक्कू हम जकाँ ए नून नून चीज बदलतै हैं लोहा छियै लोहा नून संगे सटि हमरा तऽ घरवला देखा घरवला मानबे न करे हमरा हैं तऽ कथी के ओ घरवाली भऽ गेलै हमर कि घरवला छै तऽ घरवला के घर घरवाली दुख नहि बुझतै तऽ केना हेतै तऽ भाई एकटा मतलब कहानी कहबी छै कि जहिना मादल बा छै ने ओकरा ओहिना ढंग से नचल पड़तै केना के मैं हँ रौ बौआ एकटा एक उपाय तऽ निकालै पड़तौ आब छोड़ि देबै एकटा करिके ककरो बेटी तऽ हेतौ, ओ कोनाके सुधरतै? आब ओ दुनू भाय से सोच तोरा आओरके। हम तऽ थाकि गेलियौ। हम कहै छियै ओहि भाँगे, ओ करै छै ओहि भाँगे। आब हम नीके लए कहै छियै तऽ ओ हमरेमे एकदम बाजै लए लगै छौ। आब केनाके रे, तूही ओकर निचोड़ निकाल, तू तऽ ओकर घरवला छी। कोनाके सुधरतौ? सुधार कनिआँके। अखनी छोड़ि देबै, लोक नीक कहतौ? हैं? हाँ हाँ, मैं एलो दिमाग है, एना कर नहीं। कह न, कह। भैया कतऽ जागीर हो? तऽ जागीर छौ ने ओकरे सैया बहूके कमाइमे तऽ सब बैठ के खाइ हम छी। बैठ के खाइ छी। भैया के जागीर है, भैया कमा के लाबै तऽ हम परिवार मिल के खाइ छी सब हँ। परिवार। हँ। हम तऽ कोनो काम नहि करै छी। तब से तऽ तू देखलिए अपने ने, तू बुझबी से बात। भौजाइयो कमबै छौ, भाइयो कमबै छौ, आ तू दुनू टा बैठ के खाइ छी। हँ। तऽ आब ओकरा बुद्धि नहि छै तऽ केना के सुधारबी? तऽ दुनू भाय सोच उपाय। हम आब कथी कहबो? नहि, जे काम सकै छै से तऽ भाय काम करे देखबे करै छी ने। हाँ, यहाँ हम कहै छौ मैया, तू कहे से भिन्न करि देबो। हम तऽ कोनो कामे नहि करै छियै ने, कोनो कामे नहि करै छियै। तब तब कनियाके नहि पुगतै खाइ पियै लए, तब कनिया सुधरत तू हमरा लगिया हैं। हँ रो बौआ। भाय तऽ नीके देखी गप कहै छौ। कहै छी लेलटा हवा, देखी दिमाग। हाँ। हँ, ठीके कहली। हँ हँ रो बौआ, इएह उपाय कर आब। आब उपाय इएह टा छौ मैया। हँ, नहि तऽ दोसर उपाये नहि हम जे देखै। बरद जहनक बहै छै ने, ओकरा ओहिना अनुसार जोतै लए पड़तै। जोतै की लए पड़ै छै रो। नीको बात कहै छै ने बौआ रो, तऽ तीन हाथ उछैर उठै। हँ, से तऽ हमहूँ सुनैत रहै छियै ने। आ भाइयो पाइ खाइयो पियै लए मांगै छै ने तऽ कहैत रहै छै महतारे के जो मांगे। हँ, हमरे। आँय, सब दिन महतारे के दैत रहतै? देखै छी अखन के ओकरा कतेक कथी नौआ। करा आनने छै? देखी ने कतेक नौआ छलौ, एकरो नौआ, तोरो नौआ। आब एक तऽ कल छौ बिगड़ल, तैयो केहनो केहनो के खींच खाँच के अखन के सुखा देलियौ। आ ओकरा कल तऽ कहै छै, आँय तोहर नौकर छियौ बोली से लकै। ओ तऽ होइ छै नौकर बुआ रौ। बुझै छियौ तोहर भनसिया हे बाहर रहै छै, हेँ तऽ हे तोहर लत्ता कपड़ा खींच देबौ आ ओकरो हमही खिचबै, हेँ? से बाबा बुझबे ने करै छै। आ बूढ़ भेलै, बूढ़मे सब तू काम तू ही करैत रहबिही। आब इएह बात हेतौ, ले। भाइये के बात रहे। हँ, ले, आब इएह बात जो बोला के ला। आब इएह बात ले हेतौ। बाबा के बोला के आने ले। जो लागल, जो जो। भाई कना लबै से हम नहि हेबा भिनती। तोरो के भिन है के तऽ भिन हो, हम नहि हेबा भिन। ए भाई, तोरा थोड़ी हम भिन करे चाहे छियौ। हम तो सोचे छी केना के तू आइडिया भावो निकाली, वएह आइडिया कर। केना ने के भाव ने। भैया हाय जा कर छी हम। तू हल्ला करबी ने तऽ कनिया सुनते तऽ खुरखुरा के जेतै तो। हाँ। से अपनो का बहाना बना ने। हँ हँ तो भैया, तू हमरा भिन बनबै छी, हम भिन तीन नहि हेबो। ए तो तोर बहु काम नहीं करत तोरा सब दिन के दे तो खाइ ले। हँ, भीने कए देबो, जो भीने रह। नहीं नहीं, भिन नहीं हेबो। हमर भैया काम नहीं करे भैया नहीं बूढ़ सकी। भेलै। ए, कथी भेल? कथी लहरा तोरे छी? एकदम से डिस्टर्ब करे तो सुता। खाली तोहर कारण से है तो। ए, हमर कारण से कथी करले हम? आ भिन के दो भाय बाप, आ भिन हो। अंग्रेजीए झापतौ, अंग्रेजीए डिस्टर्ब होइ छै। कथी भेले से भिन कर दै छै? काम नहीं करै छी तेना के भिन कहि दू जा या भिन हो या। हां, त भिन का होता? सब चीज का फाट चाही ना, आधा आधा। ए चल इधर मास्टर भैया जीते भैया। हो तोरा कथी के फाड़ दो टांग कुछो हाथ नहि छोने। फाटे तो रे। जो उ पछबरिया घर दुल्हना घर छौ पछबरिया, एक हना में तऽ कहियो कहियो ओकरो भनसिया आबै छै जागिर में, तऽ ऑफिस से छुट्टी होइ छै तऽ एक हना तोहर भेलो, एक हना एकर, आ उ उतरबरिया घर भेलो हमर। आ उ गोसाई घर में सब पूजा पाठ कर रह, अब सब धूप आरती ले कर। ले, तोरा के याद चाहे छी ना हमहूँ। हाँ, तऽ ले, आइ दिन से हमहूँ अपन अपन पेट लऽ के बिन भऽ जो। ले, भऽ गेलो आइ दिन से। ले रे बौआ, जो तू कतऽ जेबा काम करे ले जो। ले चल। भऽ गेलौ, फैसला भऽ गेलौ यार। हाँ। भिन तऽ फैसला भिन। भऽ गेलो। जो अपन दुनू प्राणी रह आ हम दुनू हां, अपन भिन्ने रहबै, चल। हाँ, हाँ, जो बेटा हम के अपन भिन कर देलही ने बुढ़िया। हाँ रो, भिन नहि करबो तऽ कथी? जो जो जो, अपन जो चीज के खो, नहि जानी हम। हाँ, हमरा बोहे रहते, हम हमरा बोहे। तो जो ना तोरा के अपन जोड़ हाँ, चीज के खाए। हाँ। आ दिन काम करा लेली। हाँ। बुढ़िया काहे के? बुढ़िया कहे के नहीं तब। हाँ। चल। आ भीम तक कह देलको, आब खाए है नहीं, आब लब हे नहीं, आवल हुआ घंटा खाए है नहीं। हाँ, तो तू लाभ भी ना। हम कतऽ से लब? हम काम करते से हम लब। तो आप जब काम कर रहे, आप जरा काम कर रहे। नहीं, हम हमरा तो हमरा करबे। को हमरा से कोनो काम नहीं हतो करल। हमने जब काम नहीं देखै छी कहाँ के जाइ छी काम हमने करे। जब काम करब। हाँ, चल, चुपचाप रखे ना तो से। तोहर कारण से भीम भेल हो, पुछली कि नहीं के? कथी हमर कारण से? हम कथी करिए? तोहर कारण से भीम भेल हो, तू जो कम भेल, हमने जब कम तोरे भेल। का कच कच कर छली पहिने आ तब बैठ के। आ तो पैसे कहते तू काम नहीं कर। ए, बस दिमाग खराब नहीं कर, जो। अरे ताकत तो बैठ ले खैला, दिमाग खराब कर रहे हमरा। मैया गे। हाँ। भाई तऽ नीके छलै। हाँ बुआ। लेकिन भावे के कारण से भाई दुरोग भेलै। की आइ आब कोना करबही सब दिना तोरे आरके कमा के खियबही आ कमा के खियबो करै छी तऽ मौगी केहन छै ने हमरा टेरै छै ने ओहि छौड़ाके टेरै छै आ ने तोहर लाज धाक करै छौ तऽ ओही दुआरे तऽ एना भेली आबे देखी ने आब भक भक सुतै मौगीके। भातो पकायल छै, एगो 9 बजि गेलै, कखन कथी पकाएबै कुछो नहि छै। गो गैसो ओरा गेलै। एकटा कहलियै काल्हि लए कऽ गैस भरा के आनै ले, एकटा गैसो ने भरा के आनै छै। कतऽ गेल छै? आनै गेल छै, आबै दे ने पहिने। गो तेलो छै कत भेगा, कथी पकाएबै? कोन साग पकतै? गो एकोटी एकोटी नून नहि, कोनो मसाला छै नहि, तरकारी छै। ए कतऽ गेली? सुनै छै फेर रहै छै खाली बाहरे में एकदम से। कथी कहै छी? अरे यार कथी? हाँ। किछु कर सब। कथी कथी कहला कर कथी कह बदर बदर कर? तोरा कहली हम काल्हि गैस साँझ के गैस भरा के आने तो तू कतऽ चलि गेली ओने से लके? हाँ तो हम लग पैसा फोड़े है, हम लग पैसा है तो हम गैस भरा के तोरा ले दियो है। आ परसू एक छलो 500 रुपया से कथी? कोन 500 रुपया? कथी कहले हम तोर कोन पेट में 500 रखे रुपया? छली। छले छले 500 रुपया, बुझली कि नहीं के? साइकिल लेली कि ताश में हाँ। खेला लेली? तो ने भैया के देख सके छै, ने मैया के देख सके छै, ने हमरा देख सके छै। आ भीम के तो कता लान तू सब चीज जोड़ के या हमरा या हम कथी हम मरत छी से जोड़ के लाबे? तू जोड़ के लाबी। तो तोहर कारण से भीम भेल। मतलब हमरे कारण से भेली से मरत छी तू तो तू आनबी ना। हम नहीं लाभ हम कथी लाभ? नहीं आब हमर मुंह खाए है। हां तो नहीं खेबे, खा खाइत रह, भूखले रह, बुझली कि नहीं? नहीं तेल छै, नहीं मसाला छै, नहीं चाउर छै। हां भूखले रह। कथी खेबी? कथी खेबी? कथी खेबी? आ तू बेसी सनकल जाइ छी तू। कथी सनकल जाइ छियै? सनकल जाइ छियै। गैस नहि छै एकोटी, नहि कुछो छै। हाँ तेल भूखले मरबे। जर में रहती तखनी सब चीज कथी कमी नहीं रहती कुछो के नहीं, बुझली कि नहीं? अखनी केहन घटि गेलौ सब चीज, तऽ चाउर नहि छै, तऽ मिरचाइ नहि छै, तऽ तेल नहि छै, तऽ मसाला नहि छै। तो जो तो मैया से तनिक मांगि के आनी है। केना मांगतो मैया के? मैया तऽ भीड़ करि देलकौ, मैया से तऽ भीड़ करे रही हमरा। आब फेर जब हम मैया से मांगेला ई पैया पढ़लिए मैया के बात मानती तऽ मैया तऽ भीड़ नहि करि देतियौ। तो तू ओकर बेटा छी तऽ तोरा तऽ देतौ ने जे मांगी से। हाँ, हम नहि मंगबै जाइ छी, आ बुझली कि नहि के? जो मंगे तू, या बुझली कि नहि के? हम कना के जेबै मांगे ले? हम ही भिन्न भेलियै तऽ हम कना के जेबै मांगे ले? एना सुन, मिल के रहबी तऽ आब हैं तऽ फेर जरे हम भऽ जेबै, कहबै हम मैया के तऽ से मैया भीड़ नहि हेबू, हम जरे मे रहब। तऽ खाइ ले देतै? हाँ तऽ देतै खाय लए, नहि जर हेबी फेर तऽ। तऽ चलो मैया हाँ, के तऽ मिले के रहबी ने? हम मिले के रहबै। मैया भैया जे कतौ से करबी ने? हाँ सब चीज करबै। हाँ हाँ ले चल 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 तू चल हम ओकर चल। मैया कतऽ गेल छै से? चल रे। चल पेंटे हला तो। छौड़ा कमा के लाबतै नहि आ उ जनमे जेतै नहि तऽ चाटतै कथी? देखी ने अपने हारि मानि के तो फेर टांग पकड़े देखते रहिए हमर बात, वएह हमरे बात रहतौ देखी। सुधर जेतै ने। हाँ। तऽ जरे मे राखि लेब ने। हँ से तऽ आब तू हम तऽ नहि कहबो, फेर तू कहबे जे महतारि हमर दोह दिसी अछि खने ओहि बेटामे खने तू। बौआ तू जेठ छी घरके, तू जे निर्णय लेबही ओहीमे हम सदर छी। हे मैया, मैया के भैया है लाइन में चलि गेलो कनिया। कथी भेलौ से? ए तरीके ने तेल है ने नून है ने चोर है, कुछो नहीं है। आप छर पटबे है, आप कहते जो मैया मैया के मांगे। हम कहले नहीं जो मैया रे तू जो से कहै छै भाबो। हाँ, हम कहले मिल के रहबी ने तो हम कहले तो फेर जरे भ जा। तखन कह हाँ कह मिले के रहबे। मैया गई। हाँ। तोरे बात भए गेलो। हम कहलियो नहि रौ, हमर बात हम जे बजबो से भए के रहतौ, बुझलिही? देखलिही? हमर एरिया ठीक छौ ने हमर एरिया? हाँ, हे मैया गोर लागै छियौ, हे गोर लागै छियौ। हाँ, हमरा आ तोरो गोर लागै छियौ। हाँ, हाँ, आयुष्मान मैया भव। हमर से बड़का गलती भए गेलो। गलती भऽ गेलौ हैं तऽ हमरा कथी कहै छी? हमे कमाइ छियै, वएह कही भैंसुर बैठल छौ ओकरा कही। आब दियादनी तऽ नहि छौ, ओ तऽ छै ऑफिसमे, आब काल्हि एतै तऽ वएह कही भैंसुरके। कथी कहलियै से भाबो? कथी कहै छौ? नहि सुनै छी? हमर से गलती भए गेलै। हाँ। हमे आब नहि करबै ओना, हमरा जर कए ले। है हम जर सर नहि करबै। ओते दिन ने मैया के देख सकै छलै ने भाई के देख सकै छलै। तऽ भैया हम पहिने नहि बुझै छलियै ने तऽ ओना ई सब नहि जानै छलियै कथी अनंग ओनंग। आब हम जेहन छलियै लहरमे तेहन ने करबै। तऽ तऽ आब बुझलह ने जे ककरो से भिन भाग होइ छै तऽ कते नहि नीक होइ छै, आब पछतावा होइ छौ ने? हाँ भैया बुझलियै नहि। कुछो छै कुछो ने खाइ ले, दुई काल्हि से भूखले छियै। एना कर ने मैया गई। हाँ। तऽ भाभी छियै ओ गलती अपन महसूस करिए लेलकै। हँ। तऽ सब गोरा फेर एके ठाम भए जो ने। हँ। तऽ हमे कथी कहै छियौ तऽ? हैं, हम कहै छियौ जे हमरा दुइटा बेटा छै तऽ हम तऽ दुओके एके नजरसँ देखै छियौ, आ ओकरो हम नीके बात कहै छलियै। एकटा कहै छलियै तऽ 4टा कहै छलै। तऽ आब आब कहै छै कि बाबा हाथके कोदारि बड़ हल्लुक लगै छै, आ ई अपन हाथमे पड़ै छै ने तऽ भीड़ लगै छै। तऽ आब इएह गलती मानै छौ। तऽ इएह हँ, बड़का चल तऽ बात भैया छै से मैया गे। गप मानबो आब। गलती करके नहि अपना में महसूस करे छै ने, वएह बड़का बात भए गेलै। आ भावो अपन गलती स्वीकारिए लेलकै तऽ सब हाँ। गोरा फेर एके ठाम भए जो। हाँ हाँ हाँ, ले ले। ले तऽ ले तऽ। आब मैया या भैया के बात मानबी ने? हँ मैया, सब गप मानबो, ले सब जो चीज करबो। मैया, चौर देखा दे, सब गोरा के भात निमते के ठामन आब ले। देखा दे तऽ कथी चल कर मैया चल। तऽ ले ने तऽ जो ने तऽ हम ई जेबो, तू नहि देखने देखलियै छी कि चोर नहि जो चोर। हमर कोठा कोठली में ओहि कता होइ छै, ओहिठिना बोरा छै राखल, जो ओही में से निकालि के जो भात नेने आ सब गोरा जो। के भात निमते। जो। ले मैया, हम जाइ छी भात ले। ले तऽ जो तऽ आब ले जो। देखलिए, ले आब सब गोरा एक भए जो। आब तू घर के काम कर, दाजू घर में नहीं रहे छौ, मिल बेह बढ़ के अपन सब घर चला ले। आ जो तू काम करे ले जो। ले मैया, हमहूँ जाइ छी बाजार दिस। तऽ ले बौआ, जो तू जो जो।